कते अंगना में लागि जाइ छै। माय कतऽ चलि गेल छै? गाइडो सब वही फटका पड़ती एकरा, फटका पड़ती। हम तो कहै छी दऽ देती माल जाल के खाइ के। महारानी रहै छै एक दिन बीती कर। कथी भेल माइये? कथी भेल? एकेटा इहे काम देखल रहै छौ, आरो काम ना है। एकटा घर के अंगना तू साफ नहीं करे छै। बाप देले हो तो कुछो नहीं, देख लेते तो कुछो नहीं, तो करबे कथी? एकोटा काम तोरा बुते नहीं होइ छौ। बाप मतारी कुछ नहीं तोरा सिखैले के निर्लज छी। केहन छै तू? एकटा अथी खर नहीं तू लैले आ सब चीज के बर्बाद करता। ओइ जे कोनो सामान एक ठमन है, आँय चारि गो लोक रहतो तऽ की करतो? कोई कोदारी धैले, कोई अथी धर के काय कोन जगह पर सामान धर के तोरा एकटा लूरि। बाप मतारी इहे सिखैले हौ। आँय ई डगरा में धर के कि चंगेरा में फटकतै? कोनो कुछो नहीं देखने छी। घर तऽ पहुँचियो नहीं एगो दिन तऽ देखबीही कथी? हमरा जे कहै छी जे कहबे करै छै। हमरा माय बाबू के केना हम कथी कहै छियै? तऽ तोहर माय बाबू सरकार हौ। हमर माय बाबू कथी करे आबे अंगना में घर में? हमरा कहो ने जे कह के जते सब चीज कहबो, सब चीज कहबो। कुछो नहीं देने हो, ओ भीख मांगना कथू नहीं देलो तऽ कहबो नहीं। और तब परतर से तर कऽ दे। सारा चीज तऽ देली अहाँ, जे जे कहले रही सब चीज देले। देखा हमरा तऽ तोहर कोन सामान हो, देखा तऽ एकटा सामान तोहर नहीं हम जानै छी। सब धंधा करते छी, जेते हमरा से होई ओते करै छी, आ जे नहीं होई कोन धंधा करता हो? देखी एगो ऊ ना हो, एगो ऊ ना हो। सिलौटी जब फोड़ देने छी लोरी से देले हो बा से फोड़ देलिए। आजकल के ओकरा बियाह में लोरी सिलौट आबै छै? तू लगै ना तू हमरा छै, तो हम डर नहीं लगै छौ। जे कुछो तऽ दे भीख मंगा के बेच के हमरा कपार पर धऽ दे आ हमरा से आबै छै मुँह लगाबे, हम ठीक कऽ देबो तोरा। तू हमरा एक रति सोहाय छै। जब नहीं सुहाई तब पहले नहीं करते बियाह बेटा के। हम की जान गेलियो से तू कर्मचारी छै से हमरे मुड़ी पाइबे बैठ अब महल में अबे अथी कर राज कर। एकटा ढंग से काम नहीं कर, एकरा चैलो तोड़ देबी तैयो नहीं ढंग पकड़तै। ए कथी अहाँ कनिया बहुरिया के कहै छी? है कथी यहाँ करै एलिया? चढ़ के बात करे एलिया, ओकरे पाट लेबै। नहीं से तो हम के पास तू ठीक तो नहीं करे छी। अले यहाँ कर अखन हम ठीक करे दुनू के ठीक कर। हमरा हाथ चिन्ह लिया नहीं, एकरा ठीक से अहाँ समझा दियौ न तऽ अहूँ के ठीक नहीं कर न तऽ हम ई की से की कर देबै। हाँ ठीके तऽ कहै छौ, जे समझाबै से बात ठीके कहै छौ। कनिया की कहियो, ओकरा से हमरो डर लगैत रहै। देखो सब चानी के केस सब उठा दिए। अब की करबो, बढ़िया से रह। डरे हम सिकिर सिकिर करैत रहै छी ओकरा से। माय के फोन करै छी। हेलो हेलो my, गोर लागै छियौ, केना छै? कथी कहै छै बर्बाद कहै है जब हमरा झूठे फूसे के पड़तल दै हब हमरा। न हमर ससुर तऽ बड़ नीक है, हमर साउस बड़ अथी नंगठ गे, कथू ला न कथू लागी दिन राति हमरा पड़तल दै हब। हाँ तोरा बाबू के सबके गारि पड़ैत रही, तोर खानदान एहन हो, तोर नीच खानदान हो, केहन के खानदान के घर के बेटी छे। हाँ सिलौट न देलको तो लोढ़ी न देलको तो सुप्पा न देलको, छोटका छोटका बात लागी बात कहैत रहतो। हाँ केतनो काम कऽ दै छियै तऽ मतार बाप तोरा लुरि न सिखैले हौ, ई न अभी कर ओ ने अभी कर, ओ ने जलमा के धैले हो, न कथू के लुरि देले हो न कथू के। सब चीज कऽ दै छी क्या सब चीज। के my के my हमरे शिकायत करे छै, एकरा एको रत्ती लाज शरम नहीं होइ छै। हे भगवान, आइ आ तू, आइ तोरा हम की तोरा दशा करे छै। सुन न भैया के पठाबी न, हमरा इधर नहीं निक लागी बाप। हाँ हम वही जबो कनी दिन वही से रहबो। हाँ भैया के पठा दइए, ठीक है पठा दे भैया के। लक्ष्मी हवा से हवा हमरे शिकायत खाली करैत रहतो नहीं राम मतारी के भाई के बाप के है हमरे शिकायत तोरा रहै छौ खाली कर के। कथी भेल माय? कथी भेल? कथी कहै छै ने फुसुर फुसुर कान में लगा के कनबल्ला लगा के माय से बात करै छलियै त तू हमरे शिकायत न करै छले। तोरा हमर शिकायत छै कोनो चीज काम नहीं आबै छौ। अहाँ के शिकायत कहाँ कैलियै हम? तो हम नहीं सुनलियो से, हम तो सुन के अभी एलियो। तू तो से तू झगड़ लगौनी छे से हम चिन्है छियौ तोरा, कोई नहीं चिन्है छौ तोरा। कथी के झगड़ लगौनी कहै छियै? चुप, हम हाथ मोड़िए। कथी भेलै? कान में कनफुसकी कहै छलै मतार के भाई के तेते झगड़ा हमर लग अबै छौ ने, हमरा कथी कहै छौ से देखै छियौ ओकरो की से की नतीजा लगा। काका साहब, बद्री काका। हाँ बुआ, कते हमरा ई झगड़ा लगबै हवा से। ए काकी बड़ गरम छै, बड़ गरम छै। कनफुसकी करैत रहै छै खाली नहिरा में हमर झगड़ा लगबैत रहै छै। तो एकर बाप भाई हमरा बेलघा देतै ए घर। ए काकी अब तू सब हम कथी हमरो तो उहे घर है। रात दिन सुनै छियै तोरे आवाज मारे रहै छी मतारी। एकर मतारी बाप तोरा की करै बुझ गई? हम ओकरा कथी करै छियै? काका हो कहे जो अपना आप के हम बरू पंचायती करे छी, भरि दिन में बरू 10 गो पंचायती न करे हमरा बरू पेटे न भरिया। आई केना तोरा घर में ढोल बदी छ? अरे की कहै छै, हमरा त बाजी नहीं दै एको शब्द। कथी नहीं बाज दै छी? अच्छा बेसी बाजने से पहले छियो से तरह शिकायत होइए हम। हां ठीक है त कहै छी तोरा तू सब जाइ छी चौरा में गांव में काका घूमी से काका के शिकायत होई छी ना। केते सुंदर पुतोह हो आ खाली हल बनेने दल बनेने रहै छी। बट टोला पड़ोसा में सब उदुर फुदुर करै छै जे बुढ़बा कुछो नहीं बजै छै आ तू हमरा देखबै छै ताल। सब ताल तोरा निकालि देबो मारते मारते। अच्छा हो हमरा गलती भ गेल, हमरा पहिने से देखती ने, पहले से देखते त हम एहन यो बात ठीक है कहै छै। पहले से तो जे से बियाह के गेलै लोग काकी से तैयो से तोरा पीटे के चाही काकी के। ए हम ही गलती केली, पहिनी तोरा पीटे के चाही ने। ला जाइ छियो लेकिन एक बात कहै छी काकी। अच्छा हो आप नहीं पुतोह के पुतोह जका मान, बेटी जका मान आ पुतोह के जो तू मानै छी ओना जे करै छी तब तोरे दशा होतो। एगो पुतोह हो भीन जे कह देलकू ना त फेर तोरा बुझियही। आ भैया के जो हमहू जानै छियो। अच्छा बुआ काका। हां तोरे लायल छलियो। हां की बात देखलियो हल्ला साँझ में कनिका हमरा दूरा पे हमर बाबा छलो तोरा से भेंट करे लागी अथी करतो कोनो बात बतियाई के हमर बाबा बदल को। अच्छा ठीक है बुआ हम काका काका के एते इज्जत है। सुना हमरा बेटा के अब झगड़ा नहीं लगैया। ए हम कैला लगाबौ आ भौजिए के मन से मिटत भौजी नहीं देत वना। आ सुन जे उ कैला लगा तो अपने घर के संभाल के बढ़िया से रख ना, पुतोह के बेटी जका रख तब ने घर बढ़िया रहतो। हम अपने 10 को पंचायत करै छी। देखी त बुआ कथी कहै छलिया आज दिन से बढ़िया से एकदम रखिए कुछो नहीं कही की। अच्छा हाँ ठीक है चला।